भीख नहि देबै नहि कियो छियै ये मलकिनी कियो नहि छै जाइ छियै दोसर यहाँ देखै लए देत कि नहि देत। हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले हम भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले। क्या क्या हुआ दिल के साथ मगर तेरा प्यार नहीं भूले हम भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले। ये मालकिनी ये मालकिनी कोई न बोलै छै ये मालकिनी ये देखै छियै जाकऽ देतै कि की करतै नहि करतै। भरि गाँवसँ मांगि कऽ एलियै लेकिन केओ नहि देलकै। देखै छियै एकटा दूटा रुपैआ देलकै हन आ चूड़ा देलकै हन। आब एहि दुआरीमे देखै छियै जे एहि घरमे की करतै नहि करतै। ये मालकिनी ये मालकिनी के छी? हम भीख मांगनी छी कल भीख दिअ ना। सौंसे गाम मांगि कऽ एलियै चाची हमरा केओ नहि देलकै हन भीख बुझलियै? केओ नहि चाची देलकै हन हमरा भीख। भूखो लागल है। अहाँ कानै छी किया? हम की कहब चाची हम किया कानै छी? की भेल ये? की होत हमरा कनि भीख दिअ ना। अच्छा एतै बैठू हम लऽ कऽ आबै छी। आउ मोबाइल निकालै छी बड़ी देरसँ नहि देखलियै हम देख लै छी। रे मंगला रे रे मंगला हमरा छोड़ि कऽ तू कतऽ चलि गेली रे हम भटकै छियै। रे मंगला रे केना कखना कऽ तू हमरा छोड़ि देली रे केहन तू निदार्थ भऽ गेली रे। रे मंगला रे तू हमरा दियो चाची एहिमे कते प्रेम तू हमरा से करै छली रे मंगला। मंगला ई अहाँ की बाजि रहल छियै? आँय ई अहाँ मोबाइल मे चुम्मा लै छियै आ कहै छियै रे कते बेईमान भऽ गेली रे मंगला। रे मंगला रे मंगला केना हमरा छोड़ि कऽ चलि गेल रे मंगला पागल बना मंगला के छी अहाँके से? हो चाची। हाँ हो की अहाँके बेटा? नहीं हमर घरमे हमर लवर छलै ओ हमरा से बियाह केने छलै। बियाह केने छलै? हाँ पहिले हमरा से सुनू ने चाची हम सबटा कहानी हम कहै छी हमर दिल के बात सुनै वाला चाची हमरा केओ नहि। की भेल अहाँ साथ? चाची हमरा साथ बहुत बड़ा घटना भेलै हम की कहू अहाँके हम बेटिए बराबर है। की भेल बोलू ने? शादी भेल रहे से ओतऽ से भगा देलक? हाँ मंगला नाम के लड़का छलै हम देखै छियै इएह लड़का छियै। कोन लड़का? इएह कहाँ कहाँ देखै मोबाइल हम आयल की भेल तब मोबाइल देखै छी? तऽ ई हमरा से पहिले प्यार प्रेम करै छलै बुझलियै बड चाहै छलै ओ हमरा तऽ बियाह कऽ लेलकै। बियाह जे केलकै हाँ तऽ हमरा साथ बुझिते छियै गलतो व्यवहार भेलै। हाँ हमरा पेट मे 5 महीना के बच्चा है चाची। एकर बाद ई हमरा छोड़ि देलकै बुझलियै। हम दाम छलै बजर खसुआ आई बेचारी के देखियौ 5 महीना के पेट में बच्चा छै तब उ छोड़ि देलकै। देखो ये के छै देखियौ ने यार आबै लाइट बढ़ाइयो ने लाइट बढ़ाइयो ने। हैया लाइट बढ़ल छै देखियौ ने लाइट बढ़ा देलियै ना हम केना कऽ दुनिया में जीबै। ई तऽ हमर बेटा छी मंगला हमर जिंदगी बनेलहुँ रे मंगला रे कतऽ गेला रे? तेकरा मोबाइल में कतऽ सब फोटो एलै? कते तू हमरा से बहुत बड़ा घटना रहै छै। कहना तू हमरा एते बैठू तऽ एते बैठलियै ने चाची एते बैठू हम आबै छी पता लगा कऽ। रे मंगला मंगला देलही एते बड़ा घटना आ हमरा जे छै से थोड़ा भी नहि छै पता चल देना रे बदर खसुआ। हमरा उम्मीद नहि छल जे तू एहन हेबे रे। की भेल हम की कहियो तोरा? की कहली हना? कोनो लड़की के तू जीवन खराब कैले हन? लड़की के? हां। कोन लड़की के? कोन लड़की के? एगो भीख मंगनिया के तू जीवन खराब कैले हन? ना ना। अगर चल अखन तो देखबै छोड़ त आइ तोरा मारत मारत तोरा पीठी के छाली दियो दे जो। चल छुता कलम खींचते केहन तो हमरा उम्मीद नै छले एते पढ़ा लिखा के तोरा हम केहन सबटा माइक में मिला देले। ये कोनो भीख मंगिया साथ हम नहीं गलत काम के चल चल तू। रे मंगला रे देख केना के तोरा बोलबो रे मंगला हमरे देखी पहले रे मंगला ई छोरी यहाँ पर केना चलेले? केना चलेले? सब तोहर चाइल का तू से कहले हना कते तू हमरा चाहे चली रे मंगला रे। तू एते बड़ा घटना कैले रे बजर खसुआ, एको बेर तू बदला लाज लिहाज भलो जे बेचारी के साथ तू एते बड़ा घटना कैली। एको लाज लिहाज के तोरा जे छै से प्रति ख्याल नहीं लो, विचार नहीं लो। बाप तोहर एते बड़ा पद पर अब तकर बेटा एते जे छै से गटर में मिला देली, तू नीच मिट्टी में मिला देली सबटा मान मौत। बाजने रे बाजने रे सारा दुआ बाजने। त की भ गेल गे? ओनाहिते जब तक बाल बच्चा नौजवान रहे त ओनाहिते गलत कनी मनी करते रहलिए। तै के मतलब की तू कर तोरा करे के मतलब की? गलत के नहीं मेनी भले। हां तू कहली हां हे बेचारी के आखिर केकरो बेटी छै, 5 महीना के बच्चा एकरा पेट में पाल रहल छै, अब एकरा शादी विवाह हेतै। कौन सा बड़का बात हो गेलै? पैसा the दी बस नुकसान करवा लेते। हे भगवान रे नुकसान कर लेते। तू एकरा जिंदगी से तू खिलवाड़ करही। जिंदगी के साथ कुछ नहीं खिलवाड़ के ले जाने खिलवाड़ नहीं। सुन एकरा साथ हाथ तोरा जे छै से बियाह कर हमरा सामने में एकरा अब हमरा घर के जे छै से बहू बना लै छी। तू जे छै से बात मान। एते बड़ा जे छै से जुलुम कैली हना आ तब जे छै से हम नहीं जानै छियै। रे मंगला रे रे मंगला रे केना के तू हमरा भूल गेली रे से पहिले कह त रे केना तू करे छे रे? हट ना बैठ छोड़ ना रे। तोहर वाला हमरा 5 महीना के बच्चा हो पेट में, तकर बाद तू हमरा एहन स्थिति के खबा गेली रे मंगला रे मंगला। हम केना रहबै रे? देखी त केहन फेस भ गेलै, केहन उलिया भ गेलै हमर सब चीज रे। हम एने रहियै रे आज कहना रे मंगला रे। हट हट रे आब हमरा ये निकाल लगना से बाहर। ई नाटक ड्रामा हमरा नहीं निकल के रहल। अरे सुन निकल ना निकल निकल बाहर। अरे मार दे आखिर केकरो बेटी छै, एकरा शादी विवाह हेतै, एकरा साथ तू खेलवाड़ करही। आज तू एकरा धक्का मार के भगबै छी। आज तोहर खून एकरा पेट में 5 महीना के पाल रहल छै। अभी हमर जे छै से इज्जत भेलै, हमरा घर के बहू भेलै। तो बहू भेलै तो तू घर में देख ले, हम चलियो बाहर। तू बाहर कत गेली रे मंगला रे? कत जाइ छी तू रे? एक बेर कहली छोड़ के हमरा सामने में तोरा जे छै से पीछा हम छोड़ दियो तो हमरा घर तक केना पहुंच गेल? हमरा खून हमरा पेट में छो केना हम तोरा छोड़? पैसा ले दी, पैसा ले जो कोनो डॉक्टर के पास। ना हम पैसा नहीं लेते, सफाई करवा ले जो। हमरा प्यार के निशाना रह दे बात हमरा नहीं करे मंगला रे। ये छोड़ ना। नहीं छोड़बो हम तोरा, तू अपना घर में हमरा रख ले। जिंदगी में हम तोरा रख सकै छी की बुझली? कहियो नहीं छोड़बो। प्यार छोड़। सुन हमरा सामने में तू सिंदूर डाल, अपना घर के बहू बनेबे। ये हम एकरा से बियाह करबै? हां जइहा तू अपन खून एकरा 5 महीना के पेट में पाल रहल छै तहिया तू हमरा से पूछले, तहिया तू ई सोचले जे एकरा साथ हम जे छै से एते बड़ा घटना नहीं करबै। आइ काल्हि के आबै वाला डेट में हमर की हेतै नहीं हेतै तखन त तू नहीं सोचले। अखन तू बहुत इज्जत मान सोच रहल छै। तोरा लोक सुनतौ पागल भ गेलियो। अखनी थाना चल जेतौ तो तोरा जे छै से फुर्सत नहीं हेतौ। ई जे छै से मकान देखबै छी सारे जे छै से मिट्टी में मिल जेतै। एहि के लऽ कऽ तू सोच मंगला अखन तू जे छै से हमरा घर के बहू बना ले। धर सिंदूर हाथ तोरा देख ले हम जिंदगी खटे जियो रे मंगला। बाप रे बाप मांगला हमरा उम्मीद नहीं रहे जे एते बड़ा तू हमर बेटा एते बड़ा घटना करबी। दही दही सिंधु दही ना बजार खसुआ अपना अपना रे दही निधा तो भ गेली दा कर 5 बेर जो। बाप रे बाप छुतहर कलंखी बेटा। कनिया एके छोड़ू। चाची हमरा अपन बेटी बुझबै ना। चाची हम अहाँके साउस भेलहुँ आ साउस नहि हम पुतोहु नहि, अहाँके पुतोहु नहि मानब, हम बेटीके दर्जा अहाँके देब। अहाँ हमर आइसँ घरके लक्ष्मीनिया छियै, हमर बेटी छियै अहाँ। चाची अहाँ सनके सास दुनिया में केओ नहीं हेतै जे भूलल भटकल के अहाँ सम्हारि कऽ राखै छियै, अपना घरमे रखै छियै। अहाँके बेटा हमरा साथ गलतियो केलक तऽ अहाँ अपना घरमे हमरा राखि लेली। चाची अहाँके अरे माँ अहाँके एहसान हम केना भूलब से कहू। दुल्हन धीरे धीरे